आइ हम मूँगफलीसँ बनबै छी बहुत बढ़िआँ मिठाइ। तऽ अहाँ गणपति बाबाके लेल बना सकै छी या चौड़चनमे बना सकै छी, जाहिमे अहाँके मोन हुए। तऽ एकरा हम भूजि लै छी बढ़िआँसँ धीमी आँचपर। आब देखियौ, छिलका उठऽ लागत तहन कनि आब चटक चटकके आवाजो हुअ लगै छै, तऽ एकरा उतारि लेब। उतारि कऽ ठण्डा दऽ देलियै थारीमे, ठण्डाइ छै। ताबत कनि नारियलके भूरा या अहाँके नारियल कच्चा हुए तकरो भूजि अथी कनि भूजि कऽ दऽ सकै छियै। तऽ एकरा हम भूजि लेलहुँ हँ कनि आ साइडमे राखि दै छियै। राखि कऽ ताबे ई मूँगफली ठण्डा भऽ गेलै, तऽ एकरा हम छिलका उठा लै छी। छिलका उठा कऽ आर मिक्सीमे एकरा पीसि लै छी, अथी पल्स मोडपर एकरा पीसि लिअ, अथी रोकि कऽ आ बन्द कऽ कऽ, नहि तऽ पेस्ट जकाँ भऽ जाइ छै। ताहि दुआरे एकरा निकालि लेलहुँ हँ। आब कढ़ाइ, पेन या कढ़ाइ किछुमे दूध लऽ लेलहुँ हँ एक कटोरी। ओहिमे 2 चम्मच मिल्क पाउडर दऽ देलियै, दूधके पाउडर, आ एकरा मिला लै छी बढ़िआँसँ। नीचेमे मिला लेब आ जाहिसँ अथी गाँठ नहि पड़त। आ चीनी दऽ देलियै ओहि कटोरीसँ, एक कटोरीसँ कम। ओकरो मिला लेलहुँ हँ। आब एकरा गैसपर चढ़ा देलियै आ एकरा हम बढ़िआँसँ मिक्स करैत कन्डेन्स मिल्क बना कऽ तैयार कऽ लै छी। ताबत इम्हर कन्डेन्स मिल्क बनि रहल अछि, ताबत इम्हर नारियलके बुरादा, ओहिमे कनि ड्राइ फ्रूट ईसभ, इलायची पाउडर ईसभ मिला कऽ राखि दै छियै साइडमे। मिला कऽ राखि लेलहुँ हँ। ताबे इम्हर कन्डेन्स मिल्क बनि कऽ तैयार अछि। घर बाजारसँ आनयके कोनो जरूरत नहि, घरेमे बना लिअ। आ ई उतारि कऽ रखलहुँ हँ, ठण्डा भऽ गेल अछि। आब ओहिमे मिला दै छियै बढ़िआँसँ। मिला कऽ अहाँ एकरा 1 मिनटके लेल आओर गैसपर चढ़ा दै छियै आ चढ़ा कऽ उतारि लै छी। उतारि कऽ ठण्डा कऽ कऽ, आब एकरा ठण्डा भऽ गेलै, आब एकरा हम गोल गोल बना कऽ हाथेसँ मोदकके शेप दऽ दै छियै। आ मोदक अथी चम्मचके पाछूवला डन्टासँ या फोक रहए तैयोसँ डिजाइन दऽ दियौ। आ नहि अहाँके यदि लड्डू बनेबाक हुए चौड़चनपर, तऽ बस एकरे गोल गोल बना लिअ, बनि जायत। लड्डू बनि कऽ तैयार अछि। चौड़चनोमे अहाँ बना सकै छी आ ई खायमे बहुत स्वादिष्ट होइ छै। हमरा कहलासँ जरूर एक बेर बना कऽ देखबै, बहुत बढ़िआँ लागत। आ वीडियो अच्छा लागए तऽ लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank you.